केना की प्रसाद तैयारी हेतै? ई मे लस्सी भांग पड़तै आओर केरा पड़तै, चीनी पड़तै, बाबाके प्रसाद चढ़तै, तब वितरण हेतै। मिथिलाके ये तऽ एतऽ बढ़बाके चाही, मिथिलाके पर्यटकके रूपमे बहुत बड़ा पर्यटकके रूपमे होबाक चाही। हेबाक चाही, हेबाक चाही, लेकिन एहिठमा मेन समस्या भऽ रहल छै जे बिहार सरकार जे एहिठमा कोनो जय मिथिला। मिथिलाक बढ़ैत डेग संग अहाँ सब लोकनिके हम सरोज झा मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी आ अहाँ सब जेना हमरा देखैत हैब जे हम अखन मधुबनी जिलाके कपिलेश्वर स्थानमे छी। अखन सावन चलि रहल अइ। सावनमे जतेक महादेवके स्थान अइ ओतऽ पूरा भीड़ श्रद्धालु सब भरल रहैया। आ ई कपिलेश्वर स्थान जे देवोके देव महादेवके स्थान अछि। हम अहाँके एक बेर सब दृश्य कपिलेश्वर स्थानके श्रद्धालु शिव भक्त जते छी सबके हम देखाबऽ चाहब। आ अहाँ सबके खास बता चाहब जे अखन सावन अइ आओर सोमवारी, सोमवारी जे दोसर सोम, सावनके दोसर सोम अछि, पूरा तैयारी भऽ रहल अछि। ई कपिलेश्वर स्थानमे जते बोलबम छथि जे कमलासँ जल लऽ कऽ कपिलेश्वर स्थान आबै छथि, शिवलिंग पर जलाभिषेक करै छथि, पूरा तैयारी भऽ रहल अछि। कहल जाइत अछि जे कपिलेश्वर स्थानमे शिवलिंग अष्टकोणके रूपमे छथि। शिव भक्त छी? शिव भक्त छी। अच्छा, रोज आबै छी पूजा? नित्य दिन आबै छी बाबाके शरणमे दर्शन करै लेल, शाम, हँ, शामके 4 बजे। अच्छा, सोममे कतेक भीड़ लागैए, कतेक श्रद्धालु आबै छथि? कम से कम 1.5 2 2.5 3 लाख से ऊपर, आ तीसरा सोमवारी कम से 5 लाख से पब्लिक आता है यहाँ पे। मैथिली बाजू। एतऽ 5 लाख से पब्लिक अबै छथि आओर जनसंख्या हद से भी ज्यादा रहै छथि। चंद्रमणि सुभराजा जी। भक्त छी? शिव भक्त? हँ, शिव भक्त छी। हमर घर धगजरी भेल। एहिठाम हर रविके हमसब अबै छी, प्रत्येक रवि पूरा साल भरि। पूरा साल भरि? साल भरि हमसब प्रत्येक रविके अबै छी एहिठाम। ओहि कीर्तन जे अहाँके भऽ रहल अइ ओ प्रत्येक रवि होइए। प्रत्येक रवि होइए पूरा साल भरि। पूरे साल? जी जी, पूरा साल होइए। अच्छा, सोमवारी सावन के सोम जे है से प्रसिद्ध है और ई जते महादेव स्थान है पूरा काँवरसँ जे कमरथुआ सब छथि, जेना एतऽ कमला सब जल लऽ कऽ जलाभिषेक करै छथि, दोसर सोमके केना की भीड़ रहतै? देखियौ, भीड़के मतलब ई छै जे आब लॉकडाउन टूटि गेल छै। सब जतेक कमरिया छथि ओहिमे राखू जे 50% बड़का बाबा सब लग चलि गेल छथि। कोइ हरिद्वार चलि गेल छथि तऽ कोइ बाबाधाम झारखण्ड चलि गेल छथि, तऽ हमर कपिलेश्वर बाबा लग एखन कम भीड़ रहैए। अहाँ सब देखैत हेबै जे श्रद्धालु सब आबै छथिन, अनदिनो एतऽ पूरा भीड़ रहैए, आ हालाँकि सावनमे तऽ भीड़ रहिते अछि। देख सकै छियै श्रद्धालु एतऽ जे लिंग छथिन, हम कहबनि सहयोगी कनि लिंगके सेहो कनि नीक जकाँ दर्शन करबथिन शिव भक्त श्रद्धालु सबके, जे दूर दूरके शिव भक्त छथि से दर्शन करथिन। ई कपिलेश्वर स्थान अछि। शिव पार्वती बिना अधूरा छथि। सामनेमे शिवलिंग जे जतऽ स्थापित छथि ओ मन्दिरके सामने पार्वतीके मन्दिर अछि। देखियौ, तखन हुनका स्नान कयल गेलनि हेँ, पूरा हिनका सजावट हैत। आब एखनसँ पूरा सब जते पुजारी छथि सजाबऽमे आब एखनसँ जुटता। कपिलेश्वर स्थानके दृश्य से पूरा बदलि जायत, धीरे धीरे पूरा देखऽवला दृश्य भऽ जायत। साँझ होइत होइत पूरा देखऽवला रहत। पुजारी जी से बात करै छी आ जानकारी लै छै, मंदिर के कुछ इतिहास के बारे में जाने के कोशिश करै छी। अपने मिथिला तक न्यूज में स्वागत है, अपने के परिचय देबै। जी, हमर नाम आचार्य संतोष झा अछि। एहिठमका हम पुजारी छी कपिलेश्वर स्थानके। कपिलेश्वर स्थान सतयुगेसँ विख्यात अइ। पहिले सतयुगसँ लऽ कऽ त्रेता युग तक कपिल मुनिके पिता अपन सन्तान प्राप्तिके उद्देश्यसँ एहिठमा तपस्या केलखिन हेँ। तपस्यामे शुरू हुअसँ पहिले हुनका परेशानी भेलनि जे पूरा ई घनघोर जङ्गल छलैए, ओहिमे जलके आवश्यकता पड़लनि जे जल पीथिन, आचमन करथिन, स्नान करथिन। ताहिके लेल जे छै से महर्षि करदम जे छै से अहाँके प्रजापति छलाह, दक्ष प्रजापति, अङ्गिरा, प्रत्यङ्गिरा, आ तकर बाद जे छै से अहाँके करदम ऋषि भेलखिन हेँ। करदम ऋषि भगवान विष्णु आओर लक्ष्मीके चारिम सन्तान छथिन, आ ओ जे छै से हुनका पुत्र नहि होइ छलनि हेँ। 9 टा कन्या छलनि हेँ, तऽ 10म पुत्र भेलनि हेँ कपिल मुनि, जे एहिठमा तपस्या केलखिन हेँ ओहिसँ पहिले। ओहि तपस्याके शुरू करऽसँ पहिले हुनका जे छै से जलके आवश्यकता भेलनि तऽ वरुण देवताके आवाहन कऽ कऽ पूजा केलखिन हेँ। तऽ वरुण देवता अपन प्रभावसँ जलकुण्डके निर्माण केलखिन हेँ। तकर बाद कमला महारानीके आह्वान केलखिन हेँ, तऽ कमला महारानी एहि कात त्रिधारा रूपमे जे छै से बहलखिन हेँ। 3टा धारा निकललै एतहिसँ, जयनगरसँ सीधा बहैत एलै आ एतऽ आबिकऽ त्रिधारा रूपमे कपिलेश्वरे स्थान तक ओहि नदीके अस्तित्व छै, तकर बाद खतम भऽ गेल छै। तऽ ओ तपस्या केलाह, तपस्याके फलस्वरूप कपिल मुनि जन्म लेलखिन हेँ। कपिल मुनि जन्म जहन जन्म लऽ लेलखिन हेँ तकर बाद ओ पुनः अपन गंगा सागर आश्रममे जाकऽ तपस अपन अपन दैनिक क्रियामे लागि गेलाह। तकर बाद कपिल मुनि सीता स्वयंवरके समयमे जनक जीके जे छै से आग्रहपर मिथिला आयल रहथिन। तऽ ओ मिथिला जे एलखिन तऽ एलखिन ओहि दऽ कऽ अहाँके रैया की कहै छै कमतौलवला रस्ता दऽ कऽ जे अहिल्या स्थान दऽ कऽ गेलैए, ओ जनकपुर सीधा रस्ता जाइ छै। आ आबै कालमे अपन पिताके तपस्थलीके प्रणाम करैके लेल एहिठमा एलखिन। तऽ एहिठमा हुनका अयलाके बाद आभास भेलनि जे एहिठमा कोनो शिवालय छै। तऽ ओ अपन दिव्य दृष्टिसँ देखलखिन तऽ ओ देखलखिन जे एहिठमा जे छै से लिङ्ग छै। तऽ ओकरा अपन शिष्य मण्डलीके कहलखिन जे हिनका जगहके चिन्हित कऽ देलखिन आ कहलखिन हिनका साफ करू, एहिमे शिवलिङ्ग निकलतै। तहिना भेलै, ओ जगहके चिन्हित कऽ कऽ ओकरा साफ केलखिन। तऽ हुनकर भक्त द्वारा साफ कऽ कऽ कोरि कऽ ओ शिवलिङ्गके जे छै से ओ पूरा नहि निकलि सकलखिन, स्वयंभू छथिन महादेव। तऽ ओ जे छै से ओहिठमा प्राण प्रतिष्ठा दऽ कऽ, आ कोनो भी शिवलिङ्गके प्राण प्रतिष्ठा करऽसँ पहिले ओकर नामकरण कयल जाइ छै, तऽ ओ अपन नाम दऽ कऽ कपिलके जे ईश्वर से कपिलेश्वर। चूँकि हुनकर पिताके जे छै से सिद्धि एतहि भेटलनि, ओ प्राप्ति भेलखिन एहिसँ, तऽ ताहि दुआरे जे छै से ओ कपिलेश्वर ओहि दिनसँ प्रथम पूजा कऽ कऽ आ आम जनके लेल जे छै से ओ समर्पित कऽ देलखिन जे अहाँसभ आउ पूजा करू, एहिठमा बाबा छथि, मनोकामना पूर्ण हैत। मानल जाइ छलै जे एतऽ मन्दिर जे छलै से अष्टकोणमे छल आ शिवलिंगो अष्टकोणमे छल। तऽ मन्दिरमे किछु परिवर्तन? हँ, तऽ ओ 1934 ईस्वीके भूकम्पमे जे छै से ओ अष्टकोण मन्दिर जे छै से ध्वस्त भऽ गेलै, ऊपरसँ गुम्बज टूटि गेलै। तकर बाद महाराज दरभंगा ई मन्दिरके निर्माण करेलखिन आ अखनो ओ शिवलिङ्गके चारू बगल 8टा कोना छै जे ओ अष्टकोण यन्त्रपर जे छै से बाबा अवस्थित छथिन। अच्छा, एतऽ जे जे सावनमे जे छै से प्रसिद्ध अछि जे सावन सोम जे अइ, तऽ एहिमे की प्रशासनके द्वारा केना की एतऽ तैयारी अछि? सहयोग रहै छनि प्रशासनके जे आमजनके दिक्कत नहि होइ मेला भीड़ भाड़मे। चोर अच्छा, ई मिथिलाके जे अइ से बहुत बड़का पर्यटक स्थान अइ, तऽ एतऽ सरकार सबके द्वारा कोनो एहन व्यवस्था सब देल जाइए या मन्दिरके आगाँ बढ़ायल जाइ छै कि नहि? नहि, मन्दिर धर्मनिरपेक्ष सरकारसँ मन्दिरके आशा नहि करू जे अहाँके मन्दिरके बढ़ायत। जेना मिथिलाके अइ तऽ एतऽ बढ़बाके चाही, मिथिलाके पर्यटकके रूपमे बहुत बड़ा पर्यटकके रूपमे होबाक चाही। हेबाक चाही, हेबाक चाही, लेकिन एहिठमा मेन समस्या भऽ रहल छै जे भारत सर बिहार सरकार जे एहिठमा कोनो चीज बनेतै ताहिके लेल जमीनसँ सम्बन्धित परेशानी भऽ रहल छै। चूँकि जमीन जे छै से अहाँके महाराज दरभंगाके ट्रस्टमे जमीन छै आ प्लस बिहार सरकार छै जे अतिक्रमित छै, लोक ओकरा जे छै से अतिक्रमण कऽ कऽ घेर घारि कऽ रखने छै, तऽ ताहि दुआरे। अच्छा, एगो पुजारी होबऽके नाते की कहि रहल छै सरकारसँ आ कि ट्रस्टसँ जे ई मन्दिरके केना की निर्माण होबाक चाही या पर्यटकके रूपमे कतेक आगाँ जेबाक चाही? देखियौ, पुजारी हुअके नाते तऽ हमर सतत इएह प्रयास रहत जे मन्दिरके जतेक बेसीसँ बेसी विकास भऽ सकै। मन्दिरके विकास हेतै तखने एहि इलाकाके लोकके विकास हेतै। चूँकि मन्दिर एहन जगह छै जे एहिठमा रोजगार स्वतः उत्पन्न होइ छै, कोनो फैक्ट्री लगबैके जरूरी नहि छै। जतेक एकटा फैक्ट्रीमे आदमी काज करतै तकर कए गुना बेसी मन्दिरसँ जुड़ल रोजगार छै। तऽ ताहि दुआरे अगर मन्दिरके विकास कयल जाय भारत सरकार या बिहार सरकार या ट्रस्ट, तऽ एहिठमाके लोकेके जे छै से बेसीसँ बेसी फायदा भेटतै। कहलखिन जे मन्दिरके ओहि तरहसँ ई मिथिलाके मन्दिर अइ, तऽ अगर ओहि तरहसँ एकरा पर्यटकके ओ बड़का स्थान देल जाय, ओकरा विकसित कयल जाय, तऽ एतऽ कतेकके रोजगारो भेटत। हालाँकि कपिलेश्वर बहुत बड़का स्थान अपना आपमे बहुत बड़ा महत्वपूर्ण राखैत अछि। हम जे छै से सरकारसँ, ट्रस्टसँ, केन्द्र सरकारसँ सबसँ निवेदन करबै जे मन्दिरके मिथिलाके बड़का पर्यटकके रूपमे स्थापित करियौ, ताकि एतऽ जते बेरोजगार छथिन बहुतके रोजगार भेटनि। सबसँ खास बात अहाँ सबके देखाबऽ चाहै छी जे बाबा बाबाके महाप्रसाद एतऽ तैयारी भऽ रहल अइ। महाप्रसाद तैयारी भऽ रहल छै? जी जी। केना की प्रसाद तैयारी हेतै? ई मे लस्सी भांग पड़तै और केरा पड़तै, चीनी पड़तै, बाबाके प्रसाद चढ़तै, तब वितरण हेतै। देख सकै छी एखन ई बनिए रहल अछि। सब लोकनि एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करू ताकि जते देशके कोना कोनामे शिव भक्त छी सब गोटे दूर दूरसँ जे नहि पहुँच सकै छथि एहि वीडियोसँ ओ कपिलेश्वर बाबाके दृश्य छै से देख सकै छथि। तऽ हम अपन सहयोगीके साथ सरोज झा अहाँ सबसँ विदा लै छी। धन्यवाद।